की रे सुन सुन बुझलहिन हम तोरा बियाह दुआरे लड़की के छेड़े ले जाइ छियै की हाँ। हैं आ तू टाइम पर पहुंच जाइ है बुझलही कि नहीं गाड़ी बने ला दिन छै लेबा तुरंते चलि एबा हाँ तुरंत चलि आबिहे हाँ सेटिंग जल्दी भऽ जाए भऽ जेतै एबही ना एबै तऽ मामला गड़बड़ा जाए अच्छा हम आबै छियै तुरंते अच्छा ठीक चलू हमहूँ सब बढ़ै छी। धरा गेलही आब नहि छोड़ो आब के बचैतो छोड़ो हमरा नहि नहि एना केना छोड़बो आइ धरा आयल रे हटाओ मालिक छोड़ो हमर साइकिल छोड़ो आइ धरा आयल छोड़ो ना तू आइ धरा आयल आब के बचेतो रे छोड़ा बेसी धर पकड़ नहीं करे के छै नी तो भौजी लगतौ नहि मालिक आइ नहि छोड़बै छोड़ो हमरा आइ तऽ धरायल है मालिक छोड़ो हमरा आइ धरा गेलै आ, छोड़ो हमरा है चुप है नहि नहि तोरा आइ केना छोड़ि देबौ मालिक कौन रे हां फेर तऽ अपने एतऽ ने जेतै है। आइ लेकिन नहि छोड़बै हम लोग से बचबे दो हमरा कॉलेज के छौड़ी के तू सब छेड़बीन रे तू के बजना रे आइ नहि छोड़बै रे तू अरे तोरी हमरा कॉलेज के छौड़ी के तू छोड़बीन आइ नहि छोड़े के है हमरा कॉलेज के छौड़ी के तू छोड़बीन के है के हैं? हमरा कॉलेज के छौड़ी के तू छोड़बीन मालिक तू छोड़बीन तू हमर कॉलेज के छौड़ी के छेड़बीन हां तू हमर कॉलेज के छौड़ी के छेड़बीन आइ ओ के छेड़ आउ बाप रे हमरा कॉलेज के छौड़ी के छेड़बा तू हां हमरा कॉलेज के चोटो लागल। अरे बाप रे बाप अरे बाप रे डार तोड़ देलक रो बाप रे अरे बाप रो बाप बाप फोड़ि देलक तोरा की हमरो तोरो फोड़ देलकौ रे हमर तम घैल फोड़ि देलक यौ अरे बाप रे बाप हमरा तऽ डर के बाप रो। सरका देलकौ रे यो हमर अरे तम बाप- घैल फोड़ि अरे देलक यौ बाप रे बाप मालिक। अरे उठा ने रे भागू, अरे भागू, उठा जान ने रे बचाओ यौ मालिक। अरे बाप रे अरे मालिक अरे उठू। बाप रे बाप। भागू, भागू, अरे बाप जान रे। बचाओ मालिक, ए, भागू, अरे भागू। ओ सरवा खोल रे हमर बेटा नहीं एले रहो नहि आयल भागू भागू जान बचाओ मालिक भागू हमरो चोट लागि गेल सरवा के मार की भेल ये अहाँके चोटो लागि गेल की हाँ बाँहिमे चोट लागि गेलै अच्छा अच्छा कोई बात नहीं घर पर जाकर जे है से मलहम पट्टी करवा ले लिया साइकिल लिया अरे हमरा अपने जे है से चोट लागि गेल है लिया धन्यवाद आइ धन्यवाद के कोई जरूरत नहीं एक कॉलेज में रहला से या अच्छा अहाँ ई बताउ ई सब जे है से अहाँके के छल जे छेड़े छल हन हम नहि पहचानै छियै नहीं पहचानै छियै ना। अरे रुकू हमरा अपन साइकिल आबि दिअ तऽ साथे चलै छी हम। चलू अहाँके हम घर तक छोड़ि दै छियै चलू अरे बाप मालिक अरे बाप रे डांड तोड़ देलक रे बाप रे बाप रे भागू बाप रे बाप अरे भागू मालिक भागू अरे बाप रे भागू डांड तोड़ देलक रे बाप भागू भागू रे बेटा के बियाह में आइ हमर डाँट टूटि गेलो ओ चक्कर चललियो बुझलही रे आइ तऽ बुझि मरि कऽ बचलियौ वएह ओ छोड़ाके कहने रहियै तू टाइम पर चलि आबिहे ओकरा बदला में कोन छोड़ा चलि एलो रे बाप रे बाप की भेल मालिक रे बाप बड़ दर्द करे हो डाँड़ रे अरे कनी डाँड़ जाँच ने रे अहाँके डाँड़ टूटल हमर तम घैल अरे बा- फूटल अरे तोहर तम घैल बचल छौ कि नहि एगो बहि गेल हमरा एकेगो तऽ बचल डाँड़ यऽ सरका मालिक। देलकौ एहन काज आब नहि करबौ बेटा के अरे बाप बियाह रो में बा। रे अहाँके अरे साथ साथ बाप हमहूँ अरे बाप पिटेलहुँ। रे अरे बाप रे अरे बाप रे की भेला बाबू हो आ, की भेला अरे कपुतने रहा रे कपुतने की भेला रहा हो? अरे म्यागे म्यागे गे डाँड़ भेला हो? अरे बाप रे डाँड़ टूटि गेलो अरे बाप रे अहाँके जगह पर कोई आके दोसर आदमी धो देलके धो देलके तोरा कहने रे यो टाइम से आबै रे रे कपुतने रहा तोरा गधा कहै छौ हमरा नीक लागैया रे रे तोरा बियाह के चक्कर में आइ हमरा डाँड़ तोड़ि देलक रे तोरा के कल कथल बुढ़ारी में छौरी छेड़ेला हे तोरा बियाह के चक्कर में कहलियै अमीर घर में हमरा बेटी बेटा बेटी के बियाह हैत ओही फिरते में डार टूट गेल चला, पहिले इलाज कराबा। अरे से इलाज की मालिक। करेबे रे हाँ हमरा डट बुझाइया हाँ। ई ठीके अहाँ के जलमल ने बुझाया गदहा के जलमल ए चुप गदहा है। एक तो हमर कपार खराब है ऊपर से और तू गदहा कहै छै टाइम से नहीं पहुंचल त गदहे के ना जलमल भेल हाँ ई तो बात सही चला पहिले कहला। आब इलाज कराबा रुक उठाओ, उठाओ। अरे उठो मालिक, उठो। अरे बाप रे बाप ठीक से उठावा। ए, रुक रे रे उठै छी रे अरे बाप रे दुनू बगल से पकड़ के उठा लिया मालिक। उठा कनी उठा हाँ, अरे दुनू बगल से हाँ गाड़ी पर लादा हाँ, नहीं नहीं गाड़ी पर नहीं रुक रे हम कनी श्रोता बंधु के किछु कहबै कनी खड़ा कर खड़ा कर खड़ा कर अरे देख लेलियै श्रोता बंधु एँ ई गदहा बेटा दुआरे हम गेलियै लड़की सफियाबै लए लेकिन ओ लड़की हमरे सबके धोइ देलक आ ई गदहाके कहलियै रे गदहा तू टाइमपर पहुँचतै नहि पहुँचल ताहि दुआरे ई सब काज नहि करब यदि हमर वीडियो नीक लागै तऽ सब्सक्राइब करब लाइक करब आ हे लाल बटन दबेनाइ नहि बिसरबै।